कहाँ गेलियै? हाँ, खाली बौआ भर पेट। हाँ। आँय? खा लेलियै तऽ मामी। सुनू ने, अहाँ चलू ने घर में सुत रहब। नहीं। हम बाहरे में सुते छी, हमरा गरम ए मच्छर उठा के लऽ जाता लेके। नहीं। नहीं, गरम एते है जे के सुतत घर में? गर्मी से मन ओकरा उसना जाए गर्मी। तऽ मामा सुतै छी बाहर तऽ सुतऽ दियौ, सियान आदमी। अहाँ चलू घर में सुत रहब हमरा। सुनू ने, अहाँ मच्छरदानी लगा ले, बुझलियै? लिअ, ठीक छै। मामा सुते तऽ हमहूँ सुतबै मामा जोरे। चल ने, इहो हमरे जरे सुतते। हम सुते दियौ, एके हटाओ, गरम में गर्मी कहाँ लगे। जेतै घर में? चल, चल। जाइ छियै, गर्मी लगे मामा। सुत। बिछौना तऽ बढ़िया है क्या? सुत। सुत ना, ई गरम में के हाँ, जेतै? कोन जेतै उसने? बेचारा। हाँ मामा, की बा? पदिहे नहीं। आब सुतै छी, हमहूँ सुतब। नहीं, तू खा लै छै आ भोर भोर मारैत रहै छै। हम सुतै छी हमहूँ मामा। सुत। हाँ, बढ़िया से मामा। है, भटर भटर नहीं कर, सुत। मामा, बढ़िया लगी, ठंडा लगी। हमरा हमरा अब भूख लागल है, भूख लागि गेलै। अब हम दूध चाही, दूध चाही, दूध चाही। अब भूख लागि गेलै। है, ने की भेलौ रे? हमरा भूख लागल, दूध चाही। हे माता, दूध। सुते नहीं दूध दे। चाही, मच्छर के दूध भैया। ये मामा। कहाँ गेलियै ये? मामा, दूध चाही। ए, चुप ले। ये दूध कहाँ चाही। गेली? दूध चाही, जल्दी से। देखे हमरा बुझाई मौगियो सुति रहले। मच्छरो को छाड़ा के कहलियै, ओनिये सुति रहले। कहाँ गेलियै? की भेलै? है, देखियौ एकरा कथी भेलै, हमरा नींद लागल। मच्छरो। देर देर से सुतऽ जाइ छी या की भेल? हमरा दूध चाही मामी। बाप रे बाप। मच्छरो को एते खा के सुतल छलैया, अखन एको मच्छरो नींद को सुतलैया हमरा लोग। दूध चाही मामी, जल्दी से। ये नहीं, कथी कह, हमरा नहीं, हमरा भूख लागल है। हमरा जल्दी दूध चाही, हम नहीं तऽ आहो बे, दूध कतै? दूध आ दही नहीं खेबे? ना, हम दूध चाही, खबै आब दूध खबै, दूध रोटी। सारा दुआ नामो छौ ओल के ढेरी आ ना। कामो छौ ओले के ढेरी। मच्छर कथी मामी? हमरा दूध रोटी तऽ खबै। मच्छर कटै तऽ चलू हमरा लग मच्छरदानी में सुत रह, खाना नहीं छी अखन। मामा तब सुतबै मामा। देखियौ तऽ केना चढ़ल जाइ छी ओकरा पर। मामा तो देखियौ तऽ रे मानसा। ए, सारा दुआ उठ ना तू। उठै छी मामी। ए, हमरा कथी कह, कतला पागल बनेनी है? ओल लाल छै तऽ कब कबो। हमरा दूध चाही मामी, मामा। ओल के ढेरी लाल छै तऽ छील छील के खो। नहीं जाओ, चुप ले रे। हम या नहीं। भात में देखियौ तऽ। हमरा पेट ने कुरकुरा अरुआ जाइ मारे। छै भात तैला हम साँझ में खाना खाके नहीं चललै छोड़लियै। से। साँझ में खलके से खलके अपना संगे संगे खा के सुतल छलियै ना। अरे अभी हमरा 12 साथे 1 तऽ बजे रात करियन में रे। कतऽ से अब खाना पचि देबै? तोरा गेलै। अभिये भूख लागि जा। हाँ, हमरा देखिए बहुते टाइम भऽ गेलै, 10 11 बजि गेलै हमरा। देखियौ पेट तऽ ने 1:30 बजे छै रात आ सारा दुआ के 10 नहीं, 11 हमरा बजे छै। दूध, दूध रोटी के हमरा नहीं पच जानू, ई हमरा से देखै छी? मामा हे, हमरा दूध रोटी चाही जल्दी से। टोल पड़ोस के मौगी सब हम कहतै सुतै छी, जे हम- भगना के खाना पीना नहि दै छै, बुझाइ मारै छै तऽ चिचियाइ छै। मामी के माँ के मच्छरो कत है हमरा। ये तऽ पेटो चलू ने ने मच्छरदानी में सुत रह। नहीं, हमरा गर्मी लगे, घर नहीं जाइ छी तऽ हमरा गर्मी लगे। एतै चुपचाप सुत रहू, भोरे मामी। आके परौठा बना दे। नहीं, हमरा जल्दी जल्दी दे दे माथा, हमरो सुते दे ना, कतला खराब करै छै? हम दूध रोटी खा, दूध रोटी खा। आब दूसरा रोटी पर चलि लऽ एलै। जाउ यहाँ पर से। आँय? कतऽ लऽ जइयै? हम सुतै छी मामा के जरे, हम सुतै छी, हम हम देखी सुतै तऽ छी। हाँ, सुत रहू। आह, माँ के माँ, घने जाब तऽ घने से एलियै और कहाँ सुतबै हो? सुत रहू, एतै सुत रहू चैन से। मच्छरदानी लगा दे मामी गे, मच्छरदानी ने सब बुट्टी बुट्टी खा गेलै, खाली हड्डी बचल। मच्छरदानी हम लगा दै छी, के सुत रहू। काय काय कऽ कऽ देखे, हमरो नहीं सुते दैया। मामी। बिहान भोरे खाय ला देब। हमरा पराठा भुजिया बना दे। ना, भिनसर भऽ गेलै, आब भिनसर भऽ गेलै मामी। 1:30 बजे छी रात के, तोरा भिनसर भऽ गेलै? नहि, हमरा आब दूध रोटी देतै तब ने हम खबै, तब ने मजबूत हेबै। आ खखरी भऽ गेलै पेटमे, हड्डी खड्डे। रे मनसा। हाँ। ए, देखे भाई, दिन के हम थाकल छी, दागि देबै एकरा, कहै छै हमरा सुते देबै लेल। तऽ हम बच्चन में तोरा छौ। नहीं दिमाग हौ कनिको? नहि, हमरा दूध रोटी चाही हमरा। अभी साथे खेलिए छल ना? ना, ओ पैच नहि, ओ नहि अब खेलियै। देखलियै, निकलैया घर से खा के सबके नहि हमरा खेलियै, हमरा संगे तऽ पुछलियै आरो खाय तऽ न। अभी हमरा नींद से माथा नहि। दुखाया। अब सुते छै हम। है मौगिया, काल लऽ जो से एकरा। रोटी आ मीठा लेके सिरमा में सुतल करिए। हमरा नींद, आधा नींद में हमरा नहीं जगाएब। भर दिन खटत रहै छी, बन से लेके घर तक ले। अब तब हमरा गुस्सा लड़ते तऽ हम उठा के फेंकबै। हाँ, तऽ फेंकब। मामी, आइयो, जाओ। हमरा दूध रोटी चाही, हमरा दूध दूध रोटी खाइ दूध छै। रोटी। आधा हम जाइ छियै, सुगर से धरबा देबै। हाँ, जाओ। चल, तोरा सुगरे से कटा दे। ना ना, हम सुगर जाओ, नहीं। लऽ जाओ। हम नहीं मांगबै, हम नहीं मांगबै, हम नहीं मांगबै। चल, लऽ जाओ। हम नहीं मांगबै, दूध रोटी नहीं खा, हम नहीं मांगबै, हम नहीं मांगबै। सब दिन आधा रात में हिनका हाँ, दूध नहीं, रोटी। हम नहीं, हम नहीं। कऽ कऽ हमरा हमरा सुगर अंगुरी से पूरा आँखि लाल भऽ गेल है। हम नहीं मांगबै, नहीं रोटी। नहीं ना मांगबी आब दूध नहीं। रोटी? नहीं नहीं, हम नहीं मांगबै। मांगबे तऽ लऽ जेबौ सुगर। ना, हम हम नहीं मांगबै अब। बनैया सुगर ना, हमरा ना, हम नहीं मांगबै कोई। डालै पिछुआरा चीर देतै तऽ नीक हाँ, लगतै। नहीं मांगबै, दूध नहीं। रोटी नहीं खबै हम। हम नहीं खबे अब, सादा खाना खबे अब। सुत त। भात दाल, भात दाल। त चुपचाप सुत, भोरे खइहे। हमने अभी चाहिए, अभी चाहिए। फिर अभी ल जबो सुगर लंग त। नहीं। हाँ हमने तरुआ चलते हम की नहीं। करै छी, खत्म कर दै छी, नहीं रखै छी, हम आ जाइ नहीं। छी, फेका पड़ैया। हम नहीं मांगबे दूध तऽ रोटी। सुत- अब सुते छिए। जा अहूँ सुतू कन जा। हम हलवा रात रात भर जा, कहियो आप मांगले तब सुगर लंग लगा हम नहीं मांग, हम नहीं मांगबो, हम तऽ नहीं सुतू मांगबो। ना। हाँ, सुते तऽ सुत। छिए, अब सुते छिए। जाओ अहूँ सुतू कन। जा, हमरा मच्छर, हम गर्मी। कनबे नहीं ना? हम नहीं करवा मार के मार के सुगर से। ये सुनू ना। हाँ। उठा उठा के मुताबे तबे सरदुआ तोरा तऽ अपने भर दिन बर्फ अच्छा, बेचै छै रातियो पर- आ रात में बुझाइ छै जे कलम चला के आयल छै, तेना सुतल रहै छै, नींद रहै ए छै। बुझाइ छै ने हम ऐश कऽ के अबै ना छियै। ना, बर्फ बेचै छै, डुगडुगी बजाबै छै तऽ बड़ा नीक काज करै छै तू। ऐश करैत रह। क्या क्या छोड़ के चिमनी छोड़ले तऽ ज्यादा गुस्सा नहीं लड़ाबो, कहि दै छै। ई खाली तोरा कारण होय बुझले, मुझ कैले हन तू। नहीं, हाँ हाँ, एलिए हम पेशाब। एकरा बीच बीच में पेशाब करवाबैत रहबै, बोरा पर मुतलै तऽ सब बुझ रख। अरे हाँ, पेशाब लग। तऽ मुइत का सुत, आ नहीं तब बिछाना पर करबे तऽ देख के दागि देबो, दबो सुगर जा लग। मुत के। ना जाइए। जो मुइत के आ जो। मुत के आओ ना। ना, हम ना, हम दूरा सुगर पर से जो ना। ना, हम नहीं, हम नहीं सुगर से डरबै। माथा चंग कऽ के हम धऽ नहीं, देने हम नहीं है। मुतबै। भर दिन मुतबै ना, बेवजह नहीं से। मुतबै अब, नहीं मुतबै अब कान पर। नहीं ना मुतै ये। हम नहीं मुतबै। देखियौ, हमरा से पूछै छी, नहीं ना मुततै। नहीं रे, हमरा माथा नहीं खराब करो, मुते माथे हे जो ना, मुत का जो। कुत्ता से जाओ। ना, कुत्ता से दो लगे मामा। ये अपना अंगने में जो चलो ना ना, मोरी पर। टट्टी कात में जो ना। जाइए। हाँ जो। छुछुरा से- जल्दी आओ। जा वहाँ सुत रहो। छड़ा सब पूरा हमर आँख भनसा दर्द तू करे। बरफ बेचै छै, चिमनी पर ईंटा पथै छलै, आ एते गुमान छौ तोरा, दोसर के हेडा खोल के ढेरी लऽ आयल छी। आँय, अपन दिन जगह कटै छौ नि। मामी। सुत। चल लिए पेशाब कर के। चुपचाप सुत रहू। सुत। अब सुते सुनू छियै। ना। चुपचाप सुतू। रात में हल्ला करबै हाँ। तऽ डुगडुगी बजा बजा घूमै छै। अच्छा। पहरू पारे वाला। हाँ, हाँ। कर के ले जाइ छै। पकड़ के लऽ जेतै हाँ। मामी। हाँ। हम साँझ सुति रहियै। हाँ। हाँ, चकदार साँझे घूमैत की रहै सब छै। 12:30 साँझे बजे। आइ 1:30 बजै छै, सुतू। सुतियै। अहाँ चलते हम उठ के लिए घर में से। हम पेशाबो कऽ के चलि हाँ, गेलियै। सुत- सुत अब ना। सुतबो कर आ फिर हाँ सुति छियै। एहन बतवा नौना के जनमनी सरदुआ ऐसे नहीं हे, जाए। गाड़ी कतला दै है। ना गाय बहिन के साह होने कर बाप तैले टीस मारैत होतौ देखो, गुस्सा नहीं लहराबो, हमरा कहि दै छियै। बड़ा बेचैत बेचैत दिन जाइ छौ आ हमरा के दुनी रानी महारानी बना के रखल। बर्फे गाँव में गला देबै ना तब पता चलतै। गे मामा। सुत रह। फेर हल्ला कैले है, चुपचाप सुत। सुत। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।